अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै ताकि मैथिली नवका नवका कॉमेडी वीडियो सबसँ पहिने अहाँ लगमे पहुँचे। गलती भऽ गेल जे पुलिस में भर्ती करबेलियो तोरा दुनू के। सॉरी मैडम। चुप सॉरी के ना ना, तोरा सब बुते एकटा चोर ने पकड़ल भेलो। तोरा सबसे बढ़िया ती काल्हि जे भर्ती भेले हवलदार से छै, ओ अलग बात छै जे दुनू 2.5 लाख घूस दऽ के भर्ती भेले है, लेकिन तोरा दुनू से बढ़िया छै। 2.5 लाख? हाँ रे महिषवा, 2.5 लाख। घूस दै के लेल एते पाइ एलै कतऽसँ? ससुर के दुनू किडनी बेच देलिए तहन जाके पुलिस में भर्ती भेलिए। बुढ़वा, अहाँ लग तऽ साफ दिमाग नहीं है यौ। एगो सास के बेच देतिये आ एगो ससुर के किडनी बेच देतिये तऽ आइ दुनू जीवैत रहते। साउस के पहले है छोटका भैया के सफाई कर्मचारी में नौकरी लगेलिए, ओही में लाग गेले। कते लागल रहे से छोटका भाई के? 4.5 लाख लागल रहे, 4.5 लाख। एक्चुअली हमर साउस कनी जवाने रहथिन ने, ताहि दुआरे एतेक महंग किडनी बिकेले। 4.5 लाख, 4.5 लाख में बुझै छी 4 पर 5टा सुन्ना। चुप, तोरा से बेसी बुझै छियै। एखने 4.5 लाख देबो जे सीधे सास ससुर लग पहुंच जेबै, बुझली ने? मुंह बंद कऽ के राख। चुप, तोरा सब बुते एकटा चोर तऽ पकड़ल नहि भेलो, चोर तो ठोठरी दबा के भागि गेलो आ तू एकरा ससुर लग में पहुंचाबे छी। मैडम, देह में करू तेल लगेने छलैया चोरवा सब, जे पकड़ै छलियै कि हाथे पिछड़ जाइ छलै सीधे, तऽ हम की करतियै? तऽ तोरा दुनू के कारण आब हमर ट्रांसफर मुसहरी टोल थाना में भए जायत। I am sorry madam. चुप सॉरी के नना, पूरा मीडिया में हल्ला छै जे एकटा चोर पुलिस के ठोंठ पकड़ के मारलकै। मैडम, हम मना केने रहिए करिया के जे दारू पीने छै मुंह नहीं सुंघी, तैयो मुंह सुंघै लेल गेलै, लपसनी धऽ लेलकै ठोठरी। ओतऽ दांत नहीं कटतियै चोरवा के, करिया के पारे कऽ दैते ओहि दिन। काल्हि तक ओ चोर हमरा कोनो कीमत पर चाही, नहीं तऽ तोहर दुनू के इनकाउंटर कर देबो आ कहबै जे इएह दुनू चोरी केने छलै। काल्हि तक कोनो भी कीमत पर, कोनो भी कीमत पर कतौ ने कतौ सँ हमसब चोर पकड़ि कऽ अनबे टा करब। हम अहाँसँ वादा करै छी मैडम, हमरा पर अहाँ भरोसा राखू, हमरा पर विश्वास राखू मैडम, कतौ ने कतौ सँ हम काल्हि पक्का चोर आनि कऽ देब, पक्का। लिखवा लिया। Out. Yes sir. Get out. Yes sir. रे जाहिल, गेट आउट के मतलब बाहर निकल। यस सर, यस सर केना छै? सॉरी मैडम। Okay madam. बोलिया, चल पहिने दुकान पर जाके आइ चाय पीबै छी पहिने, ओकर बाद देखै छियै। हाँ हाँ चल, खुला पाइ छौ ने? अरे चल ना यार, बंदूक छै ने। यार करिया, अगर काल्हि तक चोर के नहीं पकड़ली ही कतौ सँ, मैडम रिजाइन दिया देथुन अपना दुनू सँ, आ तहन बेचैत रहे हैं ठेला पर अल्हुआ आ सुथनी। अरे यार तू टेंशन नहीं ले यार, सुन हम तोरा एगो चुटकुला सुनबै छियौ, दिमाग के फ्रेश कऽ देतौ पूरा, बिल्कुल टेंशन खत्म भऽ जेतौ। हाँ हाँ सुना, कनी मूड फ्रेश हैत। देखी, एगो मुर्गी रहे बुझली, ओकर बच्चा एक दिन एकटा मुर्गी के बच्चा अपन माय से पूछलकै जे माय गै, आदमी सब जहन जन्मै छै तऽ ओकर नाम राखल जाइ छै, जेना करिया, भोलिया, फेकना, मंगना, अपन सबके नाम किया नहि राखल जाइ छै गै? अच्छा। तऽ मुर्गी अपन बच्चा से कहलकै, बौआ अपन सबके नाम जनमला के बाद नहि बल्कि मरला के बाद राखल जाइ छै, जेना chicken tikka, chicken chilli, chicken tandoori, chicken fry, chicken momos. Wow, चुटकुला टेस्टी छलौ। चुटकुला से याद आयल, ई चोर के की करबही रो? अगर चोर काल्हि तक नहि पकड़लीही तऽ मैडम अपना सबके चिकन जकाँ सिसोहि देथुन, हरद नून लगा कऽ फ्राई कऽ देथुन। चिकन से याद आयल, हमरा लग एगो उपाय अछि, अगर कहा तऽ कहै तोरा। केहन उपाय? ई चिकवा बेटा जे छौ फेकना, चिन्है छिही की ओहि सार के? अरे यार, वएह फेकुआ ने जे रामभद्र बाबू के बेलवारक चौक पर धोती खींच के भागि गेल रहे। खींच के नहीं भागल रहे, धोती लइए के भागि गेल रहे बेचारा। बाद में अपन कहुना के केरा पात से अपन इज्जत बचेने रहे झाँपि तापि के। ओतऽ सुकर छलियै, ओतऽ केरा के गाछ छलैया। बाद में ओ केरा गाछ के सेहो फेकुआ काटि देलकै। हाँ रे, वएह फेकुआ सार खच्चर नंबर 1 छै। एक दिन हम कहलिए, रे फेकुआ रे, तोहर गाछ पर से एकटा आम तोड़ि लियौ। सार वएह गाछ में बान्हि कऽ भसगर देह पर घोरन छत्ता झाड़ि देलक, की कहियौ। अरे यार, हम एक दिन ओकरा गाछ से लताम तोड़ि लेने रहियै, सार केहुनिये केहुनिये तत्त मारि मारलक, पिठियौटा तोड़ि देलक, अखन तक कुबरी उगल अछि। बड़ खच्चर छै सार। लेकिन तू कह, की चाहै छी? यह सार फेकुआ के एनकाउंटर कऽ दै छी आ मैडम के कहबै यह चोर छलै। मरला के बाद घंटा ओकरा बुते साबित कयल हेतै जे ओ चोर नहि छलैया। बात सही कहै छै, लेकिन प्लान केना बनेबही से कह पहिने। देखी, ओकरा जाके कहबै जे चल थाना, तोहर नौकरी लगवा दै छियौ। आ रास्ता में गाड़ी के पलटा देब। आ कहबै एतऽ से थाना दौड़ लगबै चल, तोहर दौड़ के परीक्षा हेतौ, मैडम लेथुन, ताहि दुआरे एतऽ से थाना दौड़ते चल। जै दौड़तो कि पाछा से ठाई ठाई। बस आब ई कह, हमर ब्रेन से निकलल ई आइडिया तोरा केहन बुझेलो से कह। भले ही तोरा दिमाग में आदमी के गोबर भरल छौ, लेकिन आइडिया गर्दा निकललौ है। तो चल, सार के उठा लै छी आइए। खाली टा बंदूक में तेल तेल दो के रखिए, फिर ओहि टाइम में नहीं कहिए जे बंदूक जाम भ गेल, नहीं तो सार के पता चलि जेतै तो अपने दुनू के एनकाउंटर उल्टा कऽ देतौ, बुझली? एहिसँ आगूके वीडियो आब अगला एपिसोडमे देखायल जायत। तऽ अगर अहाँ सब चाहै छी जे हम ज़्यादा से ज़्यादा वीडियोस बना कऽ दिए, तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब सबसँ पहिने कऽ लिअ, आओर जतेक ज़्यादा अहाँ सब वीडियोके शेयर करबै, ओतेक जल्दी जल्दी हम वीडियोस बनेबै। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू।